कते दूर है लड़की के घर? रौ कहलियौ गाँव तऽ इहे छै, हाँ। लेकिन लड़की के घर नहि पता चलि रहल हो बौआ। तऽ बाबू ककरो से पूछियै। पूछना पूछना, ककरो से पूछना। एहि लड़की से पूछिए बाबू। पूछी ना, पूछी ना। ए, ए, हेलो। ये। हेलो, लाल कटवाली। हट बौआ। बात बाबू, हम पूछै छियै। मारू भाई सरवा ने तऽ पूछी ना रौ। अरे की बात, की पूछा पूछी करे छी अहाँ सब? ए, कहली अहाँके हिप्पी बड़ी नीक लगे है। हाय, फी मतलब कते फीदा है, आओ ने फीदा भऽ जा। हाय हाय, ई ने तऽ तू हिप्पी निहारे छी? हाय साला, तू घर घर पूछबी ही? आ पूछै छियै बाबू, पूछै छियै। ए, कहली की अहूँ बड़ निमन लागै छियै। अहूँ बड़ नीक लगै छी। हाँ। राय राय साला। बाबू, ये तऽ फूल लेन देन कर रहल छै आय, कि घर पूछबी जल्दी से? आ पूछै छियै ने, ओ दऽ देलकै तऽ रिसीव करै छियै ने। अच्छा, पूछ पूछ जल्दी। कहलू पूछ। की हम जाइ छियै घटकैती मे, हम आ बाबू। घटकैती में? हाँ। घटकैती में? हाँ, आ लड़की वाला के घर कतऽ छै सेहा ने मालूम छै। फॉर्च्यूनर बाबू के बता। हाँ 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 बाबू, फॉर्च्यूनर बाबू हाँ। के। हाँ हाँ, तो फॉर्च्यूनर। हुनकर बेटी के नाम छै झुमरी तलैया। या या, हाँ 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 हाँ। अरे उ तऽ अरे हमरे सहेली फॉर्च्यूनर छै। बाबू के बेटी नहि छै झुमरी तलाई? हाँ। ओकरे साथे हमरा बेटा के बियाह हेतै, तऽ आइ पहिले देखा सुनी करबै तब ना। ओ झुमरी तलैया के साथे अहाँ के शादी होता? ओहो। गेदा गेदा, ई छोरी के भाग कते नीक है। आय बुझ, कते नीक सुंदर घर वाला पट्ठा पहलवान, एकदम उल्लू के पट्ठा कते नीक चमक रमक रहल है के। आय लेकिन ई हट्टा कट्ठा पट्ठा पहलवान आ उ छोरी दुबली पातर केना मैच करतै? खैर, अपन अपन किस्मत होइ छै। हाँ, कहू। हम सालिए लगब। ऐं, हाँ। तऽ अहूँ बड़ नीक लागै राय छै। तू या तऽ जान पहचान करे ला गेला हन कि जल्दी से हम पूछबी, ओकरा घर पर जाय के है। हुनका घर? हाँ, हाँ। चलो, हम दिखा दै छी। अहाँ देखा देबै? हाँ। तऽ देरी कोन बात के, अहाँ बैठू गाड़ी पर, चलू, सीधे हमरा लग भाई, चलू। अच्छा चलू। बाबू, हाँ। हैया घर देखा दे। चल चल चल। ए। पैसे दे हमरो, पैसे दे। बैठू ये हिप्पी वाली। अरे अरे। ई लिया। चल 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 चल। और रुकना रही। ए, बाबू, हम जाइ छियै। बाद में, बाद में, बाद में। हमरो तो पैसे दे रे। ये देखे जाक, देखे जाक, देखे जाक, केना छोड़ी के पैसा के लऽ के चलि गेलै। आय या तऽ देखा सुनी हम करबै कि उ छोड़ी करतै से ने जाय। आय बुझक तऽ ओ छोड़ी के लऽ के भागि गेलै, हमरा छोड़ि देलक सरबा। अब कता ढूनियै ओकरा? आय केम्हर गेलै उ छोड़ा? मार भाई, हम तऽ अपने भुतला गेलहुँ, आब हम केकरासँ पुछिए हो भाई? आय बुझा, छोड़ी के बैठा के लऽ के चलि गेलै हमरा। बुझै चाक, देखै चाक, देखै चाक, कतौ नजर आबै छै? कतौ नजर नहि आबै छै। केम्हर हम खोजिए, केम्हर खोजिए? आय सरबा केम्हर उड़ि मारल छोड़ि के बैठा के से नहि कही। आय देखा सुनी है तऽ हम करतियै बाप, हम चलिए आ ओ छोड़ि के बैठा के लऽ के चलि गेलै। छैना नद के देखा सुनी नचबैना, छैना नद के देखा सुनी नचबैना, नचबैना हम झुमबैना, नचबैना हम झुमबैना, छैना नद के देखा सुनी नचबैना, छैना नद के देखा सुनी झुमबैना। हुर्रे हुर्रे, हाय हाय, नाचो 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 ना। किया के लड़का के लगा चल लिए गे फोपी तू? हां हां हां। कहबो। ई छोरी के के बजावे लागले जे अपने मन से चल ले? बड लट लट करे है। आ देखियो ना, लट लट की, देखियो ना कपड़ा केहन पहिरले है। ये जल्दी से कुर्सी लाओ ना, पाहुन के बैठला दियो अच्छा ना। लड़की के घर यही है ना? हां, यहाँ। अहाँ के लबर लबर के कहला करेला? अरे ई रास्ता भटक गेल छलखिन, हिनका लगा हम इले अहाँ के आंगन में। अरे हटू ना, कुर्सी लाओ ना। के समझ बात करे यहाँ सबके? जल्दी पर पाहुन के बैठला दै छी या जल्दी से चाय पानी देतै, भागत भागत करतै। के छथिन? अरे यहाँ ने लड़का छथिन। लड़का छथिन। लड़का जाओ ना अहाँ अंदर, अंदर जाओ ना बौआ। अंगना में जे छल गई टोप वाली, वह है लड़की। पाहुन, कहली कि ई हमार ननद के सहेली छै हाँ। आ लड़की ई नहीं छै। बुझलिए जे हिनका लड़की पता अपने है। से लड़की नहीं नहीं सेहा तो पूछलिए या हाँ, हिनका पता है। हाँ, हमरा पता है ओहे हमर दुलही ननद हाँ बड नीक बड नीक अरे कहली चाय पानी आगे देबै सब आवे में कोनो तकलीफ न न भेल तकलीफ कोनो तकलीफ नहीं हम बड़ जब बढ़िया। रहबै साथ तऽ कथी के दिक्कत होतै ई ई ई ई जे है हमरा साथे में लके एलै या हाँ ओ साथे में लेके एले हाँ। कहली ये छोटकी एने कहली कि जाओ ना दाई के कहबै चाय पानि लेके आबे ला जाओ ठीक जाओ कहली कि अहाँ कुर्सी एने घुसका के बैठू ना कैले अहाँ अरे पाहुन के साथ एले यानी कि हमहूँ पाहुन एलियै। अरे तो पाहुन के साथे एलिए त अहाँ पाहुन के साथे किया सट के रहबै ए, रह दियो ना रह दियो ना बड नीक नीक छै लगे हमरा से हम सब करबै हिनका बड्ड मन लगे की की यौ सही कहै छै ना तऽ जेना बौआ सिखैली हँ ओहिना ओहिना बजबह अच्छा आओ दाई अपने समझदार छथिन दाई के समझावे के जरूरत आई तो लड़की देख लो अरे आगे से आओ आगे से इधर आ ए उठू ता ए पपी नीचा उठू चाय दियो उतर के खड़ा हो ना। पानी लियो ई सबके कोन जरूरी छलै अहाँ किया बैठल छियै अरे लड़की बैठते ना बस देखियौ आइए कुटुम अहाँ छियै जे धाय धाय पी लेलियै अहाँ कोई बात नहीं है अरे जब हम आयल छी तऽ हमहूँ तऽ कुटुमे भेलियै ना अच्छा अहाँ बैठबै अच्छा बड़ लबर सटकी छथि एक नंबर के लबरी है अही बैठू ना अच्छा हम ही बैठे छी कनि यो सरकार ऊ किया बैसतै जकरा साथ शादी हैत बियाह दान हैत से न बैसत अच्छा अच्छा आ बैठू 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 दाइ कहली कि और सब कहू हमर ननद अहाँके केहन लागल अरे तोरी ई सरबा के देखा हे, हे, अब तऽ चाय पानी के नहलिए हमरा अहाँ निकलू घर से बाहर के हाय। छी अहाँ यौ? के छी, के छी? हमरा कथी ला निकालै छी बाहर तऽ अहाँ बगैर पुछले किया अंदर घुस गेलियै अरे जे लड़का बैसल ये ओ लड़का के बाबूजी भेलिए हँ अच्छा बाबूजी आबि गेलै। हाँ हाँ सही कहिया हमर बाबूजी हाँ, हाँ, भेलखिन। चूना लाल छी। बाबू अरे ई ई ई कोन चल हाँ? तू छोड़ी के मोटरसाइकिल पर बैसा के चल एले हमरा छोड़ देले ओतै बाबू हमरा बुझेले कि तू पाछा में बैठ गेल हँ पाट पाट हम पाछा में बच गेलिए हाँ? अरे रास्ता में हम बैठ के एलिए आगा में आब ओतऽ जाके पाछा में बैस के छोड़ ना अभी सब बात है पाट केना छोड़ दियौ पाट पाट यो सरकार बैसू बैसू कुर्सी पर बैसू बाबू तू बीपी के गोटी लऽ के अइतह तऽ नहि हेतह ऐ ओतऽ आबि के जे तू बजै छह ओते हे बाजब नहि बाजब नहि अरे जे भऽ गेलै से भऽ गेलै तमसाइ किया छथिन हटू अहाँ सब कथी ला छी बैठू दाइ बैठू देखलिही बाबू चुप ना आब जे से लड़की आबि के आगे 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 जकरा आगे देखो चले सुनो जा। के देख लो कियाकि लड़की सामने छै हाँ नहीं तो अहाँ एहि पर हाथ कनि रखने रहू नीक लागै छै फट फट नहि, फट बाबू, बाबू, फट फट बाबू हटा अच्छा कोई बात हटाओ। नहीं अखन बाबू अच्छा कहली यो चुनालाल बाबू हाँ कहली आबे में कोनो तकलीफो भेल अरे तकलीफ की हैत एकेटा भेलै कि रास्ता बिसरि गेलहुँ ओ आ रास्ता ई बिसरि हमर गेल छलियै ई हमर कपूत न रहा हाँ। हमरा रास्ते में छोड़ देलक आ चलि जाए बाबू अच्छा तऽ ठीक है ए, हमर सुनू इएह ना लड़की है पूछिए लड़की पसंद आयल आहा हा हा लड़की तऽ हीरा या हीरा हीरा है ना आहा हा हा हाँ तऽ कहलियै कि लड़का लड़की के एक फूल साथ सन की। में बात हाँ। करे दियौ बड़ा प्यार से अरे पोसलक एकदम सही बात हिनका दुनू के आपस में बात करे के छै ना हाँ, के बात करेबै बाय नहि नहि पूछै छियै अहाँ कैला अरे लट जे लट करै पूछबा छी? के हो पूछ ले किया तऽ जिंदगी भर तू रखबी ना सही सही बात। हमरा एने की पूछताछ करे के यार तोरा की या यहाँ ठीक कहलिए सरकार ठीक कहलिए उठा अरे उठा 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 हटू आ गया आ झुरू चलैया आब न कहू ना हम दुनू कोई के कुर्सी मिलवा दियौ। दै छी नहीं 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 कुर्सी के जरूरत नहीं छै तऽ छै आ तऽ अरे जाओ ना कबाब में हड्डी किया आबै छै बनैले अहाँ बीच में कबाब में हड्डी बनै छै जब ओ दुनू बात कर रहल त अहाँ बीच में की कर लगा छै ये ओकरा भी ओते समझ नहीं छै ओ अहाँ के ज्यादा समझ हम दुनू भौजी छियै तऽ नहीं सम्हारि सकले जहाँ छल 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 कऽ आन के अंगना में चलि एलियै हँ मौगी मेहर भऽ के जेबै चला चला करेला अरे वाह हम छोटकी भौजी छियै तऽ नहीं छल छल करबै दुनू जा दुनू देखी दैया गे दैया केना करै जाय जाय बड लट छिलकी अहाँ फोफी छी एक नंबर के। लबर सटकी में लबर सटकी ओनाहिते नहि छी हम लेकिन अहाँ अहाँ बड्ड तेजगर छी की गे हमर बियाह होई त तू केला लट लट कर छी गा? हम बुझा आगे सखी सहेली के बियाह होय त लट लट नहीं करो, हम कानू कोना में बैठ हमार के दुनू गोरा के बात कर देना तू चल आगे देना। तोरा होते बुझल नहीं आबै छै तोरा। हमरा साथे बहुत हम बुद्धि जेना है। रहबै त तू डरेबे। सुनिए ना। हाँ। बोले कि हाँ बोलिए ना। क्या नाम है? फोफी कुमारी। फोफी कहे बड अरे बड बैठ ना नीक तू। नाम है। बड नीक नाम है। अरे बैठ ना। अरे रुकिए ना। बैठ ना आराम से। अब बोले एनी कि सुन ना, हमर बियाह होती कि तोहर? अरे तोरे बियाह तो हम कहाँ तू कहै केला छी? बीच में छी? चुपचाप बैठना, नाम गाम मियां पूछे बीबी ना। के बीच में केला? आ, सुनिए ना। बियाह बियाह कहाँ मेरा जी तो क्या करे? सुनिए ना। अरे चुप बैठ। बोले कि लड़का हो कनी मुरी झुकाई के बैठना। बोले तू एना कि के मुरी उठा के पढ़ते लिखते हैं कि नहीं? हाँ, ग्रेजुएशन फाइनल है। ग्रेजुएशन फाइनल है? हाँ। वाह, हमको भी ग्रेजुएशन फाइनल है, सॉफ्टवेयर के इंजीनियर है हम। अरे वाह, तब तो बहुत ही जोरी जमेगा। लाजिम लगी कोई को कोई ना। साथी के बियाह होई हो। हम तोहर बुझै बियाह छियै। नहीं होई हो। अरे हम से तू बुझै बड़ छड़ छियै। छड़ कर छी। हम बुझै छियै। कनी घुसक ना पूछ सो। अच्छा सो, जा जा जा। अच्छा बोले फोफी जी। हाँ जी, हमसे पूछिए ना। बोले कि खाना उना बना लेते हैं? अरे खाना उना क्या, मुझे तो गाना भी आता है और नाचना भी आता है। वाह, तब तो मजा आ जाएगा। कथी कर छियै गे? अरे कुछ नहीं, तोरा घर वाला के बतावे छियै कि मतलब केना केना। ओ तो हमर घर वाला तोहर नहीं अच्छा, हो। सुन ना, होय वाला ना हो भेल ना। भैया जाता है, भैया जाते है। अरे कैला कोने छै, हम तोरा घर लग लग भागि देब। आ अरे ए जी, रुकिए, हाँ ए बोलिए, जी, बोलिए ना। ए जी। हाँ। ए जी, आए। ए नियाम ना सुनो ना। अरे सुनिए ना, रुकिए अभी हमको पूछने दीजिए, और चीज पूछेंगे। बोले कि क्या? मछली बना लेते हैं? हाँ, बना लेते हैं हम। मछली बहुत अच्छा से बनाना आता है। अच्छा अच्छा, कोई बात नहीं। अब बोले आइए ना इधर। क्या जी, कहिए ना। जब आप मछली बनाइए लेते हैं। के भाषण खत्म हो गेल। आय इधर आओ, इधर आओ सरकार। हाँ। ए इधर। अरे रुकिए ना। अरे सुनिए ना। हाँ, सुनिए अच्छा ना। एक मिनट रुकिए ना। और चीज पूछेंगे। अरे एक मिनट, जान हो सके चैन नहीं आवे। सुनिए ना, ए नियाम ना। हाँ। हम क्या लगे छी? आ, आ, कोई बात नहीं, देखो देखो तो अरे हे, अरे गए बेसी मिर्गी है, मतलब जो मिर्गी का दवाई खा लेगा। अरे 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 छोड़ अरे छोड़ छोड़ छोड़। हड़बड़ाते काहे हैं? अरे अभी तू तो पूछिए हड़बड़ा रहे हैं ना, तू हड़बड़ा काहे रहे अच्छा हैं? जो ना, रुक ना, कुछ कुछ बात नहीं। गाय गाय की भेल? की भेल दाइ? की भेल दाय? जा सरकार कोन छी अहाँ? ई लड़का है कि कथी है? हम जब पूछी छी हमरा सबके से जवाब लै है, हमरा से कुछ कहबे नहीं करी केकरा है। से ये? ओकरा कथी कही कहे क्या? हाँ बोले कि हमको लड़की पूरे पसंद है। पसंद है ना? हाँ। तो फिर देर क्या बात की? तो चलिए ना। चलिए ना। चल। चलते हैं। हाँ वैसे भी आप मुझको बहुत पसंद है। हाँ, मेहरून और मेहरून दिल में गर गया है। बाप रे। हाँ। हम कहते हैं क्या, क्या? यहाँ से चलिए आ दोनों गोटे शादी करके आ सीधा जो है ना लंदन चलेंगे। अरे वाह। हाँ, बाबू का जो 7 कठवा खेत है ना वो बेच लेंगे आ दोनों आदमी प्लेन का टिकट कटा के। हाँ, तो इसी बात पर तो हम फिदा है, हम भी तो यही चाहते थे, तो चलिए ना। एगो बात बोले? क्या चीज? वो लड़की तो हमको नहीं पसंद था। तो मत कीजिए सर, हम तैयार है ना। चलिए चल। आ, कोई पूछेगा तो कहिएगा एक नंबर जा रहे हैं। एकदम। आइए आइए। आइए आइए। अरे रे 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 रे, सब कहाँ जा रहल छी? चल बे। बाबू बस। एक नंबर से आबै छी। एक नंबर। एक नंबर। एक नंबर। नहीं। अरे एक वाह। नंबर से आवे छै। माने तो रास्ता पेरा में चललक। अरे नहीं। उ एक नंबर से अभी कोन आ एक नंबर से अभी अरे छी ये अहाँ? आई थी एक नंबर देखिए, बात से। ऐसा है, हमको जो है ना एक नंबर लगा है, एक नंबर तो से। दोनों के के बाजी एक नंबर। अरे अरे हमको हमरा लगा। नहीं लगल, देखिए, हिनका लगल। आप लोग जो है ना सुनिए हिनका लगल है। सुनिए हिनका आई भाभी जी, अहाँके एक ओकरा नंबर के आता लग है। गया है तो जो आपको पत्नी बनेगा ना हाँ तो हम लग उसी के अरे साथ जहिया जाना। पत्नी बनते तहिया ई करबे एक नंबर हम करबे। अच्छा अच्छा। चल चल। देखियो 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 देखियो, अरे बाबू बस में भ जेतै, एक नंबर बस में भ जेतै। जाय दियौ, जाय दियौ, कथी लए यहाँ से जा जा। घर वाला अखन नहीं बनल है। बनबे करते ना, आने का तो बनबे करता है। तुम देखा सुनी बगले तो शादी होबे करते ना। अरे चुप चुनालाल बाबू देखियो। साक्षात अहाँके ननद लक्ष्मीनिया या लक्ष्मीनिया। ई बात हमरा सच है। घर में कदम रखते मात्र चारो से चांद तऽ हमर लगा ननद लक्ष्मीनिया हैबे। यही अगना गज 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 झन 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 झन। हाँ हाँ हाँ। लक्ष्मीनिया जाइ छी तऽ बनि अभी तक कुलचिनिया भऽ गेलियै। देखियो देखियो, बियाह हेबे करतै। अरे दिन तारीख ठेकेबै तकर बाद ने बियाह हेतै। ए कहली चुनालाल बाबू, दान दहेज की लेन देन करबै? बुझियो दान दहेज हमरा कुछो नहीं चाहिए। दुई धान दऽ के जे उ श्रृंग के दऽ देबै उ हम लऽ लेबै आ लड़की अहाँके के किछु सादा नहि सादी चाही? हमरा बिदागरी करवा दे। किछो नहि ने चाही अहाँके? उ लड़का ये अच्छा, चलू, चलिया ठीक। जब पोपी हमर साथी की भेल? तकरा जने फुसर फुसर खूब के प्यार जने बात कर देले हम छी ऐसा में आ, प्यार दाइ, जने बात कर दाइ। हमरा के तिकिया लगे देखा, छै। देखा। अरे बैठू ना अहाँ दाइ। बुझियो। अरे कुर्सी पर बैठो। हमको चले वाले सब चल गेले लागे। अरे हमरा पसंद छ ना। ओ चौरी के त हम त कभी आप पोपी के से केना पे प्यार से बात करै छी तू ले रह गया। अरे बाय। हम कहै छली दीदी अहाँ ए, बाप के हाल हुआ है ते लड़का की भेलै? वो तो फोपी चले दुर्गा मंदिर में जाके बियाह कर लेते। घर वाला सब प्यार केहन छी केहन छी अहाँ? केहन बेटा जन्मैली? केहन बेटा जन्मैली? ओ बाबा ओ बच्चा भैया ओ बा, ई की कऽ लेलकै हमर बेटा से नहि जाय। ऐसे बढ़िया हमरा एतऽ से निकलै पड़त। आइ, आया अहाँ केहन छी? केहन छी जा, अहाँ? जा, जा, जा। केहन छी अहाँ? बाप छी। बाप छी कि हरा छी? आ, देखियौ, देखियौ। अरे हम की जानी? भाई के हमर घर वाला के केना लाके भाग गेल गे? मार त मार, मौआ मार त मार। से चल गेल फरार भऽ गेल। गे गे हे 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 तू आ, चुप चुप तू नहीं कान, तू नहीं कान, हे तू नहीं कान, चुप रह, चुप रह, तू हमरा जरे बियाह कर ले। केहन बात करै छी अहाँ? प्यार चल गया देखा देखा चलो प्यार मिल गया अतरा चलो प्यार प्यार करू बकरा। सारा धुआ टुनकी वाला नहीं कन जेकरा साथ हम ननद के रिश्ता लगैली से मन से लेके त छौरी के अब भाग देखो गेलै। चलिया समुराय दे देख हमरा कहै बियाह छली, करत। ओहि फोफी के नहि अगना में टपे दी। से हमर साथी हमरा गर्दन काटि लेलकै। दोस्ती दोस्ती छल, यार जिगर छल। जकरा लागे सजली सजली से फरार। किस्मत में रहत से हैत। अरे तोरी बहिनी, भने हम भागि गेलहुँ, नहीं तऽ मारि मारि के हमरा कचुम्बर बना दैते ई सब। आँय, आ ई सबटा हमर बेटा सरवा करि रहल यऽ। बुझक तऽ हमरा तऽ तखने शक भऽ गेल जखन के ओ छौड़ी के मोटरसाइकिल पर बैसा लेलकै आ सोझ फुर भऽ गेलै, तखने शक भऽ गेल। लऽ जा रहल है राम हिलोरा पर, हिलेतै डोलेतै सार गड़बड़ हेबे करतै आ से गड़बड़ कैये देलकै। बुझियौ तऽ यौ सब्सक्राइबर बाबू, एनामे तऽ एहन एहन बेटा तऽ भाइ लाइते जूता नहि खिएतै कतहु घटकैतीमे। आँय, देखा सुनी भेलै ककरो साथे आ बियाह केलकै केकरो साथे।